ई अइ मिथिलाके असली भोज। पानि भऽ रहल अइ आ आदमी खेनाइ खींच रहल अइ। कोइ नहि उठलै आ पानि तर तरेने छै। हमहूँ बैसल छी, इहो सब बैसल छै। बिजलोका चमकि रहल छै, भोजन चलि रहल छै। आब सब भागत, पानि एलै सब भागत। तैयो खाइ छै पानिओमे भीज भीज कऽ। बाबा ठंडा देलक ऊपरसँ। दियौ ओकरा, ओहि लए बैसले। नीचाँके लोक पानि दुआरे उठि कऽ चलि गेलै। सब सब भागल, आधा खेलक आधा नहि खेलक, सब गेल। आ ई सब अहाँके नहि रहा तऽ नहि दियौ, नहि निकाल के नहि दियौ। सब अहाँके खा कऽ ससरल, आब भागल सब। देखियौ भैया पानि एतऽ अहाँके देखा जे पानि भऽ रहल छै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। और आइ ई भोजके आब सीजन बुझियौ जे खतम होइवला अइ, तऽ रातिमके भोज छै, तऽ बिझो भऽ गेलै आ मौसम छै कनि मेघौन, तऽ जँ भोजके बीचमे पानि तानि भऽ गेलै बुझियौ की हेतै। चलल जाय, हमर एकटा भैयारी सेहो आयल छथि, सङ्गे जेबै। कए दिन पर भोज हाथ लागल है? बहुत साल बाद। बाय तहन तऽ बुझाइ शॉर्ट कऽ देबै अहाँ, सामान पूरा खा जेबै, जे भेटत सब फेक दैके छै ने। छी ने पप्पा सब आगाँ गेला, चलल जाय। चल लेट छी कनि हमसब, बा अन्हारे मुँह नहि देखाय, कनि बेसी गोर हुअ पड़त। कनि दिन हम सोचि रहल छी जे अमेरिकामे रहि जाइ। कतऽ यौ डकैत सब बम बम चले गया सब, सब चलि गेलै, हमसब लेट छी। अपन सबके मिथिलामे जतऽ अहाँके भोज रहत तऽ ओकरा अहाँ केना बुझि सकै छी? या तऽ इजोतसँ या जेनरेटरके आवाजसँ। घर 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 भेल, बुझियौ जे पहुँच गेलहुँ हँ आब भोज खायवला जगह। देखियौ भैया ई जब इजोत देखा रहल अइ भोजेके, देखियौ वएह सबटा ई भोजके व्यवस्था अइ। बस घड़घड़ाय लागल, सुनाइए आबि गेलहुँ जगहपर। लेटसँ पहुँचलहुँ हँ तऽ हमरा सबके भेटल चौकीपर कुर्सी आ चौकीपर। उम्हर अहाँके पप्पा, हमर काकाजी, हमर छोटा पप्पा, नितिन, नितिन भाईके पिताजी सब एतऽ। हम सब हैया इम्हर गरीबी रेखामे। नेबो तोड़ि कऽ खाउ गाछमे सँ, कोनो दिक्कत नहि छै। भोजमे अहाँ कतहु जेबै तऽ ई डालना जे है ई फिक्स है, ई अहाँके भेटबे करत। अहाँके खायके मोन अइ नहि खायके मोन, लोक कहत डालना नहि खायब, ई खाइए पड़त अहाँके, कम्पलसरी छै। यहाँ देख लियौ, अहाँ बम्बईमे पाइयो देबै तऽ एते आवेशसँ नहि खुआयत, बुझलियै? तऽ बिना जे है से सब दऽ ए ठीक फरहर है इधर अहाँके कमे कदीमा कनि के हे आ दुनू के आधा दियौ ओहिमे सँ, बस ओकरो दियौ आधा एहिमे भऽ गेलै, भऽ गेलै, दियौ ओकरो एकदम कम। हाँ बस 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 छोड़ दे। अहाँके घर खोइ रहे ने हे फरहर है ठीक। जनरेटर के आवाज अबैत है ताहि लए माफी चाहब, लेकिन ई भाटा अदौरी ई बूढ़ पुरान आदमी पर खूब चोट करत। बात हमरा ई दिअ अदौरी, देखियौ अदौरी देखा रहल छी अहाँ सबके। ऊपर से अहाँके पानि झाँपि देलियै यऽ, कमे दियौ भैया, बस भऽ गेलै। कनि सरिया कऽ रखलहुँ हँ भात तात, बस चलो तबे दियौ। गाँवमे एकटा परम्परा चलैत आयल छै जे पैघ रहता पहिले कर ओ उठबै छथिन, भोजन पहिले ओ शुरू करता। ई सब शुरू केला, आब हमहूँ सब शुरू कऽ सकै छी। देख लियौ भोजन पहिले पैघ शुरू करै छै। आ घरवैया आबि कऽ पूछऽ लगलखिन केहन बनल है। इहो गाँवके एकटा परम्परा है। देखियौ भैया अहाँके हेमन्त का हमर घुमि रहल छथि पाँतमे, एहि टोलमे गार्जियन स्वरूप छथि। देख रहल छियै भोजन चालू है। ले आब रोकि कऽ राखू, पानि पानि एलै सब उठऽ लगलै। हाँ एक बेर तरतरा गेलै सब उठते भगलै। देखियौ भैया हाँ रोकल छै यौ, एक मुट्ठी पानि हेतै तऽ हेबे करतै, खा कऽ जायब। बस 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 भऽ गेलै, भऽ गेलै। हाँ नहि एलैया, नहि एलैया। हाँ प्रसादी नहि एलैया, एखन रुकि जाउ। जल्दी जल्दी क्लियर करू, पानि हेतै सब भागत नांगरि सरका कऽ, सब तैयारे भागै लए। स्पीडमे भोजन कऽ रहल छी। की आरो दिया है? हाँ, दू आरो दियौ सब। उनको दिया है? हाँ हाँ, उनको दिया। पानि ले, बड़ गरम छै, खेलू ने। पानि भेलै, पानि ले, बड़ गरम छै यौ, नहि हेतै। जल भर नहीं, रह दियौ, रह दियौ। देखियौ, ई अइ अहाँके मिथिलाके ब्राह्मण आ मैथिलके भोज। ई अइ मिथिलाके असली भोज। पानि भऽ रहल अइ आ आदमी खेनाइ खींच रहल अइ। कोइ नहि उठलै आ पानि तर तरेने छै। हमहूँ बैसल छी, इहो सब बैसल छै। देख लियौ, पानि भऽ रहल छै। अब देखियौ, धार पर दही उठाओ, ई उठाओ, वो उठाओ सबटा। भैया भैया, देखियौ ने, पहिले उठते सब, देख हम छियै तैयारी में। ए स्पीड देखियौ परसै के, परसै के स्पीड देखियौ ने। हाँ, सब भीजू आ खाओ, उठे के नहीं छै। देख लियौ, सब भीज भीज के भोजन कर रहल है। ई अजब दृश्य है। केहन भोज देख रहल छी से देखियौ, जे पानि भऽ रहल है, लोग भोजन कऽ रहल है। हम सब छत के नीचा छी, देखियौ तऽ बचल छी। आब सब भागत धीरे धीरे। जे घड़ी ने हे हे भागले सबटा। हे हे नीचा हम खा लेली, हम खा लेने छी। उठो, पानि में बिजलोका चमकि रहल छै, भोजन चलि रहल छै। हाँ, बरसात में भोजन चलि रहल छै। देखियौ, पानि पड़ि रहल है, भोजन चलि रहल है। पानि देखियौ, आब सब भागत, पानि एलै सब भागत। देखियौ, तैयो खाइ छै पानिओ में भीज भीज कऽ, पानिओ में भीज कऽ रसगुल्ला दऽ रहल छियै। दियौ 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 दियौ, उठै के नहि छै। रसगुल्ला परसा रहल छै पानि में। रुकि जाउ, रुकि जाउ, हाँ खा कऽ जइयै। देखियौ, आधा आदमी उठि गेलै पानिसँ, आधा आदमी भीजल छै, तैयो रसगुल्ला खा रहल छै। हाँ, भीजू लेकिन रसगुल्ला खाओ। की यौ काका? वाह, दियौ दियौ दियौ, भीज भीज कऽ खाइए रसगुल्ला। खो खो, बैसे भीजे के खो। मिथिला से भी ई सब देखियौ कते सेफ छै ऊपर में। बाबा ठंडा देलक ऊपर से। हाँ हाँ, एकर मजे अलग छै मोबाइल पर रसगुल्ला। भीजू आ खाओ। रमेश के दियौ, रमेश के, ओकरा मोन चकुआयल छै। दियौ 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 ओकरा, ओहि लए बैसले। हाँ ठीक, देखियौ भैया, देखै छियै केना आओर भीजतै। देखै छियै, ऊपर वाला सब खा रहल छै, ऊपर वाला सब नहि उठतै, ओ सब खा रहल छै। नहीं ना, तो नहीं दियो नारायण जी का, नहीं दियो यो, नारायण जी का नहीं दियो। नहीं लेता, नहीं लेता, नहीं दियो। हम सब नहीं खेलिए, तो सब खाब ने। नीचा के लोग पानि दुआरे उठि कऽ चलि गेलै, सब सब भागल, आधा खेलक आधा नहि खेलक, सब गेल। आइया ई सब अहाँके एक हमरा हाथ से नहीं लेबै से नहीं हेतौ, बहुत दिन के बाद हम पकड़ लेबै। घटलै नहि कर, हँसी तऽ बोल कर। सब फायदा होइ छै। आदमी भाग लगबै छथिन तै पकड़। आब एकर बाद से ग्राउंड के उतर आ नहीं एबै एकर बाद देखा। नहीं नहीं नहीं। गुल्लू कामे दऽ दियौ 4टा। आब तऽ नहिए एबै ने। हमरा पर से आबै छौ तहन कहै छै नहि। गुल्लू काके 4टा दऽ दियौ ने दियौ। ए 2टा लऽ लियौ ने हे काका। अरे ओ खा लेथिन यौ, अहाँ दियौ ने, दियौ ने अहाँ, ओ 2टा दऽ दियौ। अहाँके पत्तो साफ भऽ गेलै। देखियौ उम्हरका लोक घरो पहुँच गेलै। उम्हरका लोक छै कहानी। सब नीचा वाला सब खा कऽ चलि गेलै। अहाँ सब अखन उठलहुँ हेँ आधा घंटा लेट कऽ कऽ। वाह देखियौ आब ई सब उठला है। अहाँ सब तऽ लाज करा देलियै यौ गौरव जी, बताउ। सम्हरि कऽ जाउ आ नहि तऽ बस तुरंत जाय पड़त मधुबनी एक्सरे करबै लए। ध्यान से निकलू। हाँ एक्सरो के टेंशन छै ने फेर। सब अहाँके खा कऽ ससरल आब भागल सब। पानि भरि रहल छै। देखियै हाँ सबके भिजेते। अगर जे पाथर खसा लागे धाय धाय बड़का बड़का ईटा सब, ईटा सब, हाँ बड़का बड़का पाथर जे खसा लागे सब भागत गेले उगेले धाय धाय देख दे 5-6 टा पाथर। देखियौ भैया पानि एतऽ अहाँके देखा जे पानि भऽ रहल छै रोशनी में। पानि कोन ठीक आबि जायत फेर। सबटा बानर एहि सबमे, लेकिन नहि आयत। देख कऽ चलू, नहीं तऽ फेर एक्सरे के खर्चा सेहो बढ़ि सकैए। आ प्लास्टरो के डर छै ने फेर, अगर हड्डी में कनिको कमजोरी है, कैल्शियम के कमी है, तऽ धाँइ से भोरे हाथ में रहत बंडी लटकल, सेहो टेंशन छै ने। हाँ पानि अहाँके भरि राति भऽ जायत तऽ जय जय भऽ जेतै। पानि भेनाइ बहुत जरूरी छै, आवश्यक छै। एखन हमसब भीज कऽ जा रहल छी अलग बात छै, लेकिन पानि बहुत जरूरी छै। ई अमृत है एखन, ई जे बरसि रहल है ई पानि नहि अमृत है। देखियौ हमरा विलम्ब भऽ गेल व्लॉग बनबै दुआरे, भैया सबके हम आगू भेज देने रहियै। इम्हर अहाँके कनिक पानि बुझायत, देखलियै पानि भऽ रहल छै। ई नहि कहबै जे एकदमे नहि होइ छै, भऽ रहल छै, लेकिन नाम मात्र नहि के बराबर। भोज खा कऽ अबैत अबैत पूर्णतः भीज गेल, देख सकै छियै। तऽ ई वीडियो नीक लागल है, कनि कनि जनरेटरके आवाज आयल है तऽ कोनो बात नहि, लेकिन ई वीडियो छलै मजेदार। भोजमे लोक पानिमे भागि गेल। कमेंटमे अपन राय विचार निश्चित दी, अगर पानि होइतै तऽ अहाँ भोजन करितियै कि उठि जैतियै।